भारत के उड़ीसा स्थित Kalinga institute of industrial technology KIIT विश्वविद्यालय में एकटा नेपाली छात्रा जे ओतऽ अध्ययनरत रहथिन हुनकर मृत्यु भेलै। हुनकर मृत्यु शंकास्पद अवस्थामे हुनकर शव जे रहै से भेटलै। ओ अपने जे हॉस्टलके रूम रहै ओहि रूममे मृत अवस्थामे पंखा पर लटकल अवस्थामे हुनकर शव प्राप्त भेलै, जिनकर नाम छनि प्रकृति लम्साल। प्रकृति लम्साल नेपालक बुटबलके छथि। ओ बीटेक तेसर वर्षमे अध्ययनरत छात्रा छली, जिनकर शंकास्पद अवस्थामे मृत्यु भेल अवस्थामे हुनकर शव भेटलै। कहल जा रहल छै कॉलेज प्रशासन के दिससँ जे ओ आत्महत्या केने छलथि। जाहिके बादमे की छल, पूरा विद्यार्थी सब ओतऽ जे नेपाली विद्यार्थी सब रहथिन ओ प्रदर्शनमे उतरलखिन, एक किसिमसँ आन्दोलित भऽ गेलखिन। प्रकृति लम्सालके मृत्युके बादमे पूरा जे अखन कहबै नेपालके जे विद्यार्थी संगठन सब, भारतोके विद्यार्थी संगठन सब आन्दोलित भेल अवस्थामे छै। ओ सब सत्य तथ्य छानबीनके मांग कऽ रहल छै। प्रकृति लम्सालके मृत्यु भेलाके बादमे हुनकर जे मृत्यु भेल रहै तऽ हुनका संगे ओहि घटनामे जुटल रहल आरोपमे एकटा भारतीय युवकके भारतीय पुलिस पकड़ाउ सेहो केने छै। कहल जा रहल छै जे प्रकृति लम्सालके काका सिद्धांत सिगदेल के जाहिरी के आधार में भारतीय पुलिस अद्विक श्रीवास्तव नामक युवक के पकड़ने छै। हुनका सबके कथन छै जे ई हिनके कारणसँ जे ई जे युवक पकड़ायल छै ओहि ओहि युवकके कारणसँ प्रकृति लम्साल आत्महत्या करऽ धरिके निर्णय धरि पहुँचलथि, जाहिके बादमे भारतीय पुलिस आत्महत्या दुरुत्साहन मुद्दामे हुनका विरुद्ध मुद्दा दायर केने छै आ संगे प्रकृतिके मोबाइल सेहो फोरेंसिक लैबके लेल पुलिस पठा चुकल छै। मुदा प्रकृति लम्साल के जे एकटा अखन देखल जा रहल छै जे ओ जे युवक पकड़ायल छै ओहि युवक संग के बातचीत के ऑडियो अखन सामाजिक संजाल में वायरल भऽ रहल छै। ओहि ऑडियो में युवक लड़की संगे के संवाद में एहन अश्लील शब्द सब प्रयोग करै छै जे हम अहाँ सबके सुना नहि सकै छी, देखा नहि सकै छी। हमरा सबके ई बाध्यता अछि जे ओ शब्द अहाँ सबके नहि सुना सकै छी। मुदा ओहि जे बहरायल छै ऑडियो, ओहि ऑडियोमे युवक अश्लील शब्दके प्रयोग करै छै, अन्तमे लड़कीके माफी मांगऽके सेहो कहै छै, जे ओहिके फॉलो करै छै ओ लड़की, माफी सेहो मंगै छै आ अन्तमे जोर जोरसँ कानि रहल से ऑडियो बहरायल छै। जाहिके बादमे ई जे ऑडियो बहरायल छै, भारतीय पुलिसके अनुसार प्रकृति आ अद्विक श्रीवास्तव बीचके वार्तालाप छै से कहि रहल छै। भारतीय पुलिसके दाबी इहो छै जे अद्विक प्रकृति लम्सालके एक्स बॉयफ्रेंड छै, ओ ओकरा मानसिक यातना दैत छलै, ताहि किस्मके भारतीय पुलिसके दाबी छै। ओना कैंपस प्रशासन सेहो प्रकृति आत्महत्या केने दाबी कऽ रहल छै, मुदा मृत्यु शंकास्पद रहला के कारण अखने ओ आत्महत्या छै कि हत्या छै से स्थिति में पहुँचऽ के स्थिति नहि रहल। भारतीय संचार माध्यम सबके जे रिपोर्ट सबके आधार मानी तऽ से नहि छै अखन जे ओ आत्महत्या छै या शंकास्पद मृत्यु छै या हत्या छै से कहऽ के स्थिति अखन धरि नहि छै। इम्हर आबि कऽ जखन अतेक घटना भऽ गेलै, बीतल रवि दिन प्रकृति लम्सालके जखन अपने रूममे, हॉस्टलके रूममे सब भेटलै, ताहिके बादमे नेपाली विद्यार्थी सब आन्दोलित भऽ गेलखिन। प्रकृति लम्सालके मृत्युके विषयमे शोध खबर लेबऽ लेल कैंपस प्रशासनके लग गेलखिन, मुदा हुनका सबके उल्टे कैंपस छोड़ि कऽ बाहर जायके लेल कैंपस प्रशासन एकटा विज्ञप्ति जारी केलकै, जाहिके बादमे नेपाली विद्यार्थी सबके जबरदस्ती बाउंसर लगा कऽ, सुरक्षा कर्मी लगा कऽ, जे सुरक्षा गार्ड लगा कऽ हुनका सबके कैंपस प्रांगणसँ बाहर धकलल गेल नेपाली विद्यार्थी सबके आरोप छै। बाहर मात्रे नहि कि गारि गलौज पीट पाट धरिके काज भेल सेहो नेपाली विद्यार्थी सबके आरोप छै। जखन ई घटना चौर चारू दिससँ फैल गेलै, जखन नेपाल सरकार सेहो एहिमे पहल शुरू केलकै, ई दू देश बीचके बात जखन आबऽ लगलै, ओतऽके भारतीय भारत स्थित नेपाली दूतावास सेहो एहिमे शोध खबर लेलकै, जाहिके बादमे कैंपस प्रशासन अपन गलती स्वीकार केलकैए जे एहि घटनामे जाहि किसिमसँ विद्यार्थी ऊपर बल प्रयोग कयल गेल छै, जाहि किसिमसँ दुर्व्यवहार कयल गेल छै, ई गलतीके हमसब स्वीकार करै छी आ विज्ञप्ति निकालि कऽ सार्वजनिक माफी सेहो कैंपस प्रशासन मंगने छै। संगे नेपाली विद्यार्थी सबके कैंपस घुरऽके लेल सेहो अपील कयल गेल छै। कैंपससँ बाहर जाय लेल कहने एक दिन नहि बीतैत कैंपस प्रशासन माफी मांगि कऽ विद्यार्थी सबके कैंपस घुरऽके लेल कहने छै। मुदा नेपाली विद्यार्थी सब अखन प्रदर्शन जारी रखने छथिन ओहिठाम न्यायके मांग करैत। संगे हुनकर सबके कथन छै जे जाधरि हमरा सबके सुरक्षित वातावरण हॉस्टलमे नहि भेटत ताधरि हमसब नहि घुरब, हॉस्टलमे हमसब सुरक्षित नहि छी से कहैत ओसब 8 बुंदे शर्त राखैत कैंपस घुरऽके लेल एकटा शर्त आगू बढ़ेने छथिन। आ जाहिके बादमे नेपाली विद्यार्थी सब अखनो प्रदर्शन जारी रखने छै। इम्हर आबि कऽ कैंपस प्रशासन घटनाके साम्य पार करऽके लेल ओतुका जे 2टा सुरक्षा गार्ड आ ताहिपर सँ 3 गोटे कर्मचारीके बर्खास्त सेहो केने छै। इहो विज्ञप्ति निकालि कऽ KIIT जे निजी विश्वविद्यालय छै भारतके उड़ीसामे, ओ एकटा विज्ञप्ति निकालि कऽ 2टा सुरक्षाकर्मी आ 3टा कर्मचारीके बर्खास्त केने से जानकारी देने छै। इम्हर आबि कऽ नेपालके प्रतिनिधि सभामे सेहो प्रकृति लम्साल घटनाके लऽ कऽ प्रतिपक्षी दल सब कनि बेसिए आक्रोशपूर्ण स्वरमे आवाज उठेने छथिन। संगे सत्तारूढ़ दलके कतेको सांसद सब सेहो प्रकृति लम्साल घटनाके छानबीन करऽके मांग केने छै। एकीकृत समाजवादी पार्टी तऽ निर्णय कऽ चुकल छै जे नेपाल सरकारके एकटा छानबीन समिति बैसाबक चाही जे प्रकृति लम्साल घटनाके सत्य तथ्य की छै से बुझऽ लेल। संगे जे नेपालके परराष्ट्र मंत्री छथिन अर्जुन राणा, ई घटनाके सत्य तथ्य बुझऽ लेल 2टा सुरक्षा अधिकारीके KIIT विश्वविद्यालय पठौने छथिन, जे आइ उड़ीसा स्थित नेपालके ओ सुरक्षा अधिकारी सब पहुँच चुकल छथिन आ हुनका सबके भारतीय सुरक्षा अधिकारी सब संगे समन्वय कऽ कऽ ई पूरा घटनाके सत्य तथ्य बुझऽके लेल कहल गेल छै। आ इम्हर जे कहबै तऽ ओतुका जे नेपाली विद्यार्थी सब छथिन से मात्रे आन्दोलित नहि छै, नेपालके विद्यार्थी सब, नेपालके विद्यार्थी संगठन सब सेहो प्रकृति लम्साल घटनाके लऽ कऽ आन्दोलित भेल छै। ठाम ठाममे प्रदर्शन कऽ रहल छै जे प्रकृति लम्सालके न्याय भेटबाक चाही। संगे भारतके जे सत्तारूढ़ दल छै भारतीय जनता पार्टी, ओकर विद्यार्थी संगठन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आ प्रतिपक्षी दल जे ओतुका छै भारतके कांग्रेस आई के विद्यार्थी संगठन सेहो प्रकृति लम्साल घटनामे सत्य तथ्य पता लगाबऽके लेल मांग केने छै। संगे दोषी ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई हेबाक चाही से मांग ओतुका विद्यार्थी संगठन सबके सेहो छै। ओना एकटा वीडियो सेहो बीचमे वायरल भेलै जे जखन नेपाली विद्यार्थी सबके कॉलेज प्रशासन ई विश्वविद्यालय छोड़ि कऽ चलि जायके लेल जखन कहने छै तऽ 2 गोटे महिला जे नेपाली विद्यार्थी सबके धमका रहल छथिन आ ओ सब ओतबी पर नहि रुकै छथिन, देश धरि पहुँचै छथिन। ओ सब कहै छथिन जे जतेक हमर सबके कॉलेजके बजट छै ओतेक तोहर देशोके बजट नहि छै, ताहि किसिमके सेहो बात सब रखै छथिन। संगे नेपाली विद्यार्थी सब विरुद्ध एकदम ओ सब नहि नीक शब्द सब प्रयोग करै छथिन। तऽ आब ई सत्य तथ्य घटना, ई प्रकृति लम्साल घटनाके लऽ कऽ कहिया अतै से देखऽके लेल किछु दिन रुकही पड़त।